जय जय श्री राधे। आब देखियौ राधा कृष्ण सब सखी सन पहेली का पहेली खेलनाइ शुरू केलखिन हन। आब आनंद लियौ। ओते काल तऽ भगवान कृष्ण के बारे में आनंद लै छलियनि, आब आनंद लियौ भैया, गप नहि करियौ। भगवान कृष्ण संग राधा रानी आ संग हुनकर सखीगण सब कियो बैसल छथिन वृंदावन वन में। वृंदावन महारानी आरती केलखिन, भगवान का आरती केलखिन। आरती क क कदम के पेड़ के नीचा सब सखीगण कहै छथिन, भगवान कृष्ण कहै छथिन हंसैत हंसैत, भगवान कृष्ण कहै छथिन हंसैत हंसैत, हे राधे, हे राधे, अहाँ हमर प्रश्न के उत्तर दिया। अहाँ तऽ सब सखीगण छी, सब समूह में छी, तऽ हमर प्रश्न के उत्तर दिया, तखन हम बुझब। तऽ प्रश्न करै छथिन भगवान कृष्ण, कौन प्राण रहित होकर भी कदाचित प्राण लाभ करने पर त्रैलोक्य के प्राणियों को मुग्ध करता है, जिसका देह जो है नवद्वार विशिष्ट है, वह कौन है? प्रश्न केलखिन, पहेली केलखिन। आ पहेली छी, आ बुझियौ, एहन देह जाहिमे 9टा द्वार छै, त्रिलोकी के जे त्रिलोकपति छथिन हुनका हाथ में रहै छथिन, हर प्राणी के मुग्ध करै छथिन, हर प्राणी के मोहि लै छथिन, ओ की चीज छियै? बड़ा हंसैत राधा रानी के कहै छथिन, राधे कहियौ की चीज छी? तऽ राधा रानी कहै छथिन, एकदम से शांत से बैस जाइ छथिन आर कहै छथिन, हे नागेंद्र, अहाँ जे पहेली के प्रश्न पूछ रहल छी, धर सुधा के उपहार अछि, ओ अहाँके बंसी छी। ओ की छी? अहाँके बंसी छी। बंसी में 9टा द्वार होइ छै, होल कयल रहै छै। त्रिलोकी के हाथ में रहै छथिन, भगवान कृष्ण के हाथ में रहै छनि, और बंसी जखन बजाबै छथिन तऽ पूरा संसार जे छै मुग्ध भऽ जाइ छनि। तऽ कहै छथिन ओ बंसी छी। राधा रानी जीत गेलथि, सही जवाब देलखिन। अब राधा रानी कहै छथिन, हे प्राण प्रिय, हे प्रेम निधि, अहाँ हमर पहेली सुलझाउ। कहै छथिन, जो अनुरागिनी आपका यशगान करते करते मूर्छित हो जाती है, जो अनुरागिनी आपका गान करते करते मूर्छित हो जाती है, जो ग्रामस्थ होकर भी अतनुरस में प्रवीण है, वह कौन है? तो कृष्ण तुरंत में जोश में आबि कऽ हंसि कऽ खुशी से कहै छथिन, हे प्रियतम, जो ईर्षा परायण होकर मेरी मुरली को भी जीत लेती है। जे एहन वस्तु अछि, एहन चीज अछि, अहाँ से बुझेल पहली बुझेलो हन कि आंसर छियै, ई बंसीए से मिलल छै, मिलल जुलल छै। ओ सबके आनंद कऽ दै छथि, हमरो मधुर आनंद में डालि दै छथि, ओ अहीं समान वीणा छथिन, अहीं समान सुंदर सुर सुरीला वीणा, वीणा जे बजाबै छथिन। तऽ मुरलियोसँ मधुर धुन ओहिमे आबै छनि। मुरलियोसँ मधुर धुन एहि दुआरे आबै छनि किया तऽ साक्षात भगवान कृष्ण अपना मुख से कहै छथिन अहाँ सन सुन्दर, अहाँ सन सुरीला छनि। तऽ भगवान राधा सन मिला दै छथिन वीणा कऽ। फेर सब सखी जे छल जोर जोर से ठहाका मारि कऽ हंसऽ लगलथि। अब आब जे छथि ललिता सखी कहै छथिन राधा रानी के जगह पर ललिता सखी कहै छथिन हे विद्ध वर कहो तो कौन बला कौन बाला होकर भी अति वृद्धा है, वृद्ध होकर भी मोक्ष प्राप्त करती है, शुद्ध होकर भी तमो स्थानीय है, वह कुटिला गणों का नाम क्या है। की कहै छथिन ललिता जी कहै छथिन हे विद्वर ओ की चीज छियै से इंसान के जन्मे से रहै छै वृद्ध तक रहै छै, लेकिन शरीर के बहुत सुंदर खूबसूरत चीज छियै। हालांकि छै तऽ तमो गुणी चीज, तमो स्थान पर रहै छै, लेकिन वृद्ध तक मरे तक मोक्ष प्रदान करे तक रहै छै। ओ की चीज छियै? भगवान कृष्ण फेर जोर से ठहाका मारल कि ना, इएह प्रश्न पुछलहुँ ललिता, ई तऽ हमर राधा रानी के केश छी कि जन्म से लऽ कऽ मृत तक रहै छै, मोक्ष प्रदान तक रहै छै, यानी मोक्ष भेट जाइ छै तखनो रहै छथिन। तमो स्थानीय यानी कि मस्तिष्क जे छै इंसान के तमो गुण से भरल छै मस्तिष्क। इएह मस्तिष्क में क्रोध आबै छै ने, इएह मस्तिष्क में गुस्सा आबै छै, इएह मस्तिष्क में वैर आबै छै, ओ हमर दुश्मन छी, ओ हमर हित छी, ओ हमर अपन छी, इएह दिमाग में आबै छै ने। तऽ ताहि दुआरे एकरा तमो स्थानीय कहल जाइ छै। आ जन्म लैत देरी आ मृत्यु तक मोक्ष तक ओ रहै छै। तऽ भगवान कृष्ण कहै छथिन ई तऽ हमर राधा रानी के केश छी। सब सखी बड़ा जोर से हंसऽ लागलथि। कहै छथिन राधा के केशों का नाम माधव, राधा के केश के नाम एकटा बला राखि देलखिन हन। कखनो काल के महिला माता सबके देखबनि, माताजी सबके बाल से तऽ बड़ खुश होइ छथिन आ कखनो काल के बहुत क्रोधो आबै छनि। ओहिमे जखन कीड़ा मकोड़ा आबि जाइ छनि तऽ बड़ा क्रोध होइ छथिन। तऽ बाला जे छनि एकटा दोसर नाम छै केश के। और ओ कृष्ण वर्ण रहै छथिन, बाल जे छनि हमेशा काले रहै छथिन। भगवान कृष्ण कहै छथिन ई केहनो रहे, तमो स्थानीय रहे, कृष्ण वर्ण रहे या जेहन भी रहे, लेकिन राधा के बाल संगे तो हम, राधे के बाल संगे तो हम खेलैत रहै छी, राधा के बाल संगे हम बहुत अत्यधिक प्रेम करै छी, एहि संगे हम भजन करैत रहै छी। तखन विशाखा सखी कहै छथिन महादादी तत्व विचार में पंडिता विश्व भाव दर्शिनी तथा विभूति धारण करने वाली, जो भाव विचार में निपुण, विश्व अर्थ में सर्व और सुख्यादि भाव जिसमें प्रकाशित होते हैं, विभूति अर्थात काजल धारणी योग पथ में अर्थात श्री कृष्ण मिलने की इच्छा से जो चंचल भाव से वृंदावन में सर्वत्र भ्रमण या दृष्टिपात करते हैं, वो कौन चीज है? भगवान कृष्ण कहै छथिन, तुरंत उत्तर देलखिन, हे विशाखा, ओ चीज जे अछि नयन अछि, आँखि, काजल धारणी, काजल धारणी, काजल के राखे वाला, तऽ काजल के राखै छथिन? आँखे राखै छथिन। दृष्टिपात केनाइ यानी पूरा संसार के देखनाइ, ओ की चीज अछि? चटसिन भगवान कहि देलखिन, ई तऽ नयन छी। एनाहिए भगवान के सुंदर सुंदर पहेली भेलनि। अंतिम में जाइत जाइत राधा रानी जखन बहुत पहेली भेलनि, बहुत पहेली एक दूसरे के बुझायल गेलनि, तऽ राधा रानी के जय भऽ गेलनि, यानी कि राधा रानी के विजय भऽ गेलनि, राधा रानी जीत गेलथि। सब सखी कृष्ण के बुड़बक बनेनाइ शुरू केलकनि। सब सखी राधा रानी की जय, राधा रानी की जय, राधा रानी की जय केनाइ शुरू कऽ देलकनि। अनेक तरह के पहेली बुझायल गेलनि। भगवान कृष्ण जे छथिन ओ तऽ जैन बुझि कऽ हारि जाइ छथिन कि हमर राधा रानी के कोनो तरहे जय भऽ जाय। जेना माता पिता जे छथिन जैन बुझि कऽ अपन पुत्र संगे जखन खेलै छथिन तऽ हारि जाइ छथिन ताकि हमर पुत्र जे अछि खुश भऽ जाय। कोनो भी नीक काजमे अपन माता पिता जे होइ छथिन अपन पुत्रके आगे कऽ दै छथिन, बढ़ावा दऽ दै छथिन से ई पुत्र हमर काज केलथि हन, ई काज हमर पुत्रके द्वारा गेल अछि, कयल गेल अछि, पुत्रके बढ़ावा बढ़ाबै छथिन। भगवान कृष्ण की करै छथिन? राधा रानीके जिता दै छथिन, कहै छथिन राधा रानी की जय, राधा रानी जीत गेलै, हम तऽ हारि गेलहुँ। आइ वृंदा महारानी जे एलखिन, वृंदा महारानी एलखिन, भगवान कृष्ण के राधा रानी के फिर से आरती करै छथिन। जेना भागवत जखन शुरुआत होइ छै आरती करै छियै ने अपने सब, फेर भागवत विश्राम होइ छथिन तखनो की होइ छै? आरती होइ छै ने। ओनाहिए जखने भगवान कृष्ण राधा रानी सखीगण सब एलखिन तऽ आरती शुरू भेलनि। और जखन फेर उठऽ लगलखिन ओ पहेली पर सँ तऽ भगवान वृंदावन महारानी, वृंदावन महारानी वृंदा रानी फिर से आरती केलखिन हन आ ओहिके बाद ओहिठिना से उठि कऽ विदा भेलखिन हन।